लेकिन गुणानंद जीततै तऽ ओ तखन के देखै छियै अलाउंस करै है जे की रे करतै राज महाराज जांगर रे तोड़बै ओहि ससुरी के वाला गाना गाबै ओकरे पिछला मुखिया जी कोन कोन काम नहि केलथि जे अहाँके जे छै से नाराजगी अछि? नाराजगी नहि, अथी कथी कहै, नहि रोड नहि सड़क, इंदिरा आवास बनलै तहूमे घूस, टॉयलेट बनलै तहूमे घूस, हर चीजमे तऽ घूसे घूस। नमस्कार, अपने सब देख रहल छी मिथिला दस्तक। मिथिला दस्तक के चुनावी कार्यक्रम धमगज्जर पंचायती के तहत आइ हम मलंगिया पंचायत अंतर्गत वार्ड नंबर 23 में पहुंचल छी। आउ हिनका सबसँ हम बात करै छी। पहिलुका जे मुखिया छलाह ओ कते काम केलनि है? किछु नहि। इंदिरो आवास में आधा छिधा कर देलक। आधा छिधा कऽ देलनि? हाँ, आधा छिधा। आओर कोन कोन काम नहि केलनि? और कुछो नहि, कोनो काम नहि केलनि। की नाम अछि? एखन जे छै से अहाँ सबक के पंचायत के कुछ भाग टाउन में चलि गेलैए, शेष भाग जे रहि गेलैए ओ अहाँके मलंगिया पंचायत में चलि गेल। तऽ मलंगिया पंचायत में एखन छियै या टाउन में छियै? हमरा छाँटि देलखिन मुखिया जी गुना। अच्छा। जे टाउन में है तकरा नाम दऽ देलै, हमरा सबके उड़ा देलकै। तऽ अहाँ सब कतऽ छियै एखन? अखनी हम सब तऽ छी नाम है देने टाउन में, अखनी कतौ नहि गेलियै, छी देहाते में, नाम उड़ा देलकै। माने अहाँ सब जे छै वोट नहि गिरा सकै छियै? नहि, नामे छाँटि देलक। तऽ बड़ा आक्रोशक बात है। बड आक्रोश होइए। हम सब तऽ खपरी से चानी के पूर्णिमा के सखी अते आक्रोश में छी। अच्छा। की बुझै छियै हमरा, हम सब गरीब से हमरा सबके माले जाल के घर नहि आ धनिकहा के माल के घर। तऽ आबो ने पहिने गुनमा तब ने कोनो लिए नहि होतै। 108 आदमी के है छाँटि दे। अहाँके वार्ड में 108 आदमी के छाँटि देने छै? बहुते के है छाँटि दे। एहि टोला पर खास कऽ है 5 आदमी के नाम देने, नहि तऽ सबके छाँटि दे। किनका लाबऽ चाहै छी? जो अच्छा मुखिया, जो काम करे। अच्छा, तऽ पिछला मुखिया जी कोन कोन काम नहि केलथि जे अहाँके जे छै से नाराजगी अछि? नाराजगी नहि, अथी कथी कहै, नहि रोड नहि सड़क, इंदिरा आवास बनलै तहूमे घूस, टॉयलेट बनलै तहूमे घूस, हर चीजमे तऽ घूसे घूस देलखिन। एक तऽ नाम उड़ा देलखिन हैं, वोटर लिस्ट में से कोई वोट नहीं गिरा सकै छै। कोनो काम नहि केलथि अहाँ सबके लेल? कोई काम नहीं केलक। अच्छा, नाम माल जाल के घर एले तऽ सेहो नहि देलक। ओहिके लेल आवेदन देने छी ने? तो जा पुछबे नहि केलकै तऽ काची के कहलखिन जे ऊपर के मरि गेल। ऊपर के मरि गेल। तऽ एहि बेर जे छै से चुनाव में बदलाव, आ दोसर बात अहाँ सबके नामे काटि देने तऽ वोट तऽ गिरेबे नहि अहाँ। नहीं तो नाम तऽ काटि देलकै तऽ केना के वोट गिरेबै? आब की करबै? छेली देहात में काटि देलक टोन में, आयो जे देहात में अथी 4 5 आदमी के नाम राखि के सारा आदमी के नाम उड़ा देलखिन हँ। इहो कोनो बात भेल? छी गरीब, अमीर में नाम धऽ देलक यऽ। अमीर मतलब बाजार में देलक से? हाँ, तऽ छी गरीब, दऽ हाथ में छै, धऽ देलक टोन बाजार में, आर लोक के तो बहुत बढ़िया कऽ देलक है ने? बढ़िया बढ़िया छी देहात में टोन बाजार में नहीं है, कथी दैया? कुछ नहीं कथी देखाय से देखे तऽ देख सकै छी जे एतुका आक्रोश, एहि जनता जनार्दन के आक्रोश ज्यादा एहि बात के लऽ कऽ छनि जे ई सब चाहै छथिन जे हम शहर में नहि जाइ, हम जे छै से देहाते में रही, मुदा हिनका सबके जे छै से शहर में डालि देलनि। ई आक्रोशित जनता छथिन आ हिनकर सबके कथन छनि जे हम सब ओहि स्थिति में नहि छी जे शहर में रहि सकै छी, कारण जे एहिठुमका जनता जनार्दन चाहै छथिन जे हम पंचायती व्यवस्था में रही, ग्रामीण व्यवस्था में रही, मुदा हमरा सबके जानि बुझि कऽ जे छै से नगर पालिका नगर निगम में डालि देल गेलै। एहिसँ आक्रोशित एतुका जनता, एतुका जे छै महिला सबके देखै छियै जे हरेक महिला चाहै छथिन जे हमरा सबके साथमे छलावा भेलै, ई छलावा किएक भेलै, ई तमाम तरहक बातके जानकारी एहिठाम अयलाके बाद मिलल है। आ एतुका अधिकांश लोक चाहै छथि जे हम ग्रामीण क्षेत्रमे रही, ग्रामीण व्यवस्था के माध्यम से हमरा सरकार के माध्यम से जे कोनो लाभ अबैत अछि ओ लाभ मिलैत रहै। ई तमाम तरह के जानकारी एहिठाम अयला के बाद मिलल है। बहुत बहुत धन्यवाद। अपने सब मिथिला दस्तक के ई कार्यक्रम पंचायती धमगज्जर बहुत देर से देख रहल छी आ लगातार अहाँ सब हमरा कार्यक्रम में अहाँ सब कनेक्ट भेल छी, तऽ मिथिला दस्तक के माध्यम से हम जानकारी दऽ दी कि हमर कार्यक्रम, हमर कारोबार चुनावी कार्यक्रम पंचायती धमगज्जर अहिना सदखन चलैत रहत। अपने सब देखैत रही मिथिला दस्तक। संगे हमर एकटा निवेदन जे एखन धरि हमर चैनल के सब्सक्राइब नहि केलहुँ हैं तऽ सब्सक्राइब कऽ लिअ। एहि वीडियो के अपने सब फेसबुक पेज पर देख रहल छी तऽ मिथिला दस्तक पेज अछि, ओकरा लाइक करी, फॉलो करी। बहुत बहुत धन्यवाद। जय हिंद, जय भारत, जय मिथिला।